पेट गड़बड़। बाबू कथी भेलै? माय थिथियाल छलै। खिसियाल छलियै तऽ कथी भेलियै? हम मना लेलियै। मना लेलही? कथी लागी खिसियाल छलू मतारी जे तू मना लेलही रे? हौ बाबू, माय छलै धूते पूते के लागी थिथिया गेल। उ दहना ला दी, बोलू तोरा धर वाली ते दहना है तू ना थेल उपतन में हमला दे दम तो ल ले ओते ओना तो हम धर वाली थुंदल। कथी कहलियै तू? माय थले लूथ हो दहना ला दे, तोरा धर वाली भी ते दहना दे तो ने दहेज में ती हमला दे दम तो ले ओते चल ले। कथी लागी तू कहलियै ओके? कथी लागी तू कहली लाले? उ नहीं जाने छै केहन सोच के लोग छै। अपने मन से तू काबिल बने छै, हमरा से बगैर बुझले तू जे मानुष से बचे छै। दहना ते अब तो थी होते बाबू, वही ला दी लूथल थले ती ते तै दुआरे हम ओते तो देलियै। रे रूपचंद रे, तू कुछो न बुझी छी। वो केहन है से नहीं बजली छी तू। तोरा झूठ फूस के बात में फंसा के गहना हर पर चाहे छौ। तू कथी लागी वो के कह देली? वो एक नंबर शैतान है तोरा, लेकिन बुद्धि न हो तू रूपचंद, बुझले? भगवान। बाबू। कथी? तू पलथान नहीं हो। केना ना परेशान हूँ? हम मात ले तहबे तेने थी ना, द तनी देने थी, द दिलिए थे तो दथिन ते तनिया ते नहीं गल गाना देते ने ओतला धर ले था। हाँ। थब एगो लालता पोतली में बनवाए आ तोरा दिमाग लगा देब आ तू तितलिया दनत पुल दिहा आ दनत पुल दा तो बेत में लगा दिह। सही बात सोचले है बेटा तू। शुभ शुभ से पहले बियाह कर। हाँ। गहना के ओकरा हाथ में कथी, ओकरा गहना देखे न देबे के है। हाँ। तो हमरा दी है गहना, उ तोहर संपत्ति हो ना, कनिया के संपत्ति कि उहे उहे है ओकर संपत्ति है? नहीं, वो तो तेरा भदले। हम बैंक में धऽ देबे। हाँ, थब थब अनिया। तू जो, तू जो, लेकिन कोनो चीज करे से पहले हमरा से पूछ। ओकरा जोरे हिसाब से चलबे ससुरा हम घर छोड़ के भाग जबो। वो हमला फुतला लियो। ओकरा फुसला ले से तू फुसला जाय छै कैला रे? अच्छा थी थी। उ केहन से तू ना बुझै छी? देख देख पर तोहर दुश्मनी के अथी करही उ। तब तो थत में मताल थतवे मताल होई। सतबा पर तू विश्वास करै छै रे? उ केहन है जे हमरा से बेसी के बुझतै? हम ओकरा जोरे बियाह केने छी ना, हमरा तऽ उ पेड़ के धऽ देने है आ तोरा कोन हाल करतौ से हम बुझै छी। खाली भगवान हमरा उठाबी नहीं है, हमरा से कहीं भगवान कोनो विधि उठा ले तऽ तोरा घर से निकाल देतौ। देखियौ कुटुम, बियाह शादी तऽ शुभ शुभ भऽ गेलै। आब हमरा भगिनीके अहाँ अपने बेटी जकाँ मानिके घरमे रखबै। यौ कुटुम यौ, अहाँ कैला कल्पी छी? हमरा ला नहीं कल्पे पड़त। जेते सुख सुविधा से अहाँ के घर में रहत रहल ना, ओइसे 4 गुना ज्यादा हमरा घर में सुख से रहत अहाँ के भगिनी। बस बस कुटुम, इहे अहाँ से अपेक्षा छल। कोनो हमर भगिनी गलती करतै ने तऽ ओकरा नहि दबाब दऽ के अहाँ हमरा कहब कुटुम। यौ कुटुम, अपने एते कैला कल्पी छी? आय, हमरा घर में कई आदमी के परिवार है। दुनू प्राणी वो अपने रहते, दुनू प्राणी हम। खाना पीना बनाते या खाते या खियाते तो गलती करे के में बाते कते से चल अले। कौन हमरा है 5 बीघा जे कभी जो धान काट के लाग, ओहन सोच के लोग हम सब नहीं छी कुटुम। आ बेटा रे रूपचंद, लेट भ रहल है, चल ना बिदागरी के किनका अथी करू ना। आ निकल बौआ आ। बेटा। आ कनका या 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 ले आ। अल्लाह। कथी के दब तल कल थला? प्रणाम कर, आशीर्वाद ले। खुश रहो, खुश रहो। नहीं कान बौआ, ई केला करै छै? और तो नहीं है। कन्या नहीं काना ना मामा, दुए दिन भैया तो या जाओ तो। नहीं कान न बौआ, हम अबिते जाइते रहबो, कोनो बेसी दूर थोड़ी बियाह शादी कऽ देलियो तोरा। बेताला बाउ थुन ना देखे ना, हमर तनिया बल तो नहीं ऐते मनिया तला मामो ते लतल बाप ना घर। हे भगवान, एना कर ना, मामा के तो ले चल, मामा के बहुआ के ल चल। मामा ते बहु बल थला। चुप। आ कुटुम किनका विदागरी करू ना जल्दी, लेट भ रहल छै। देखियौ तऽ बेर कतऽ से कतऽ गेलै। चल बौआ, चल ना। रे तऽ विदागरी में करबे करही, नहीं तऽ तू कैला करै छै? थाती पोती। एना कर ना, तू अहिया रहि जो, कनिया के लगे हम चलि जाइ छी। मेहमान कनिया का पकड़ चल। नहीं आगा तानु बढ़ ना। बौआ। चल, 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 चल हमरा तो नहीं है, चलो बाबू। गे बौआ गे, चल हम आबे हे। आब तऽ आबे जाय के घर भऽ गेलै। नहीं काना ना। हम बिहाने परसू आबै छियौ। चलू ना हाथ हम छाड़ी लगे तऽ आबे करतो ना। ओना तो हम तो दूध नहीं देब। चल चल। चलू कुटुम। कुटुम। चलू ने ओहि तक ला चलब। हाँ चलू चलू ने। पानी तानी पिया दियौ ने। हाँ, पिया दियौ। आइयो अहाँके परिवार नहि आयल? आ परिवार के कनिका समस्या भऽ गेलै, ओहि लऽ के नहि एलै, नहि तऽ ओहो आबे लागे तैयार रहे की। समस्या? आइयो ओहि बेर से जे दवाई खाइत रहली से दवाई कनिको कंट्रोल नहि भेलै। अपना ही जगह समस्या बाबा सिर हेबे करे कनिया के। यौ कुटुम, यौ महिला वाला बात, ई सब बात अहाँके हम केना कहि दू, लेकिन है ओहने ओहने वाला आई बात। देखियो देखियो, उ ड्राइवर फोन कर देलकै। हाय हाय आबे है लड़का लड़के गेलै है गाड़ी के पोछ ना। चलू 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 चल चल चल। सा ड्राइवर पर खच्चर है। चलू आउ। चुम चुम चुमावे रघु नंदन के, हे चुम चुम चुमावे रघु नंदन के, पहले चुमावे रे दीदी सोहागिन, पहले चुमावे जे दीदी सोहागुन, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे। कनी नीक सा के हे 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 कनी नीक सा चुमाइब। हे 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 बड़ी कस के जोती गए। वो ना मजबूत रहता है। हाँ हाँ सोझ हो जाता है। हम देखी कनिया मजबूत है के ने। हे हे जत्ता जत्ता कनिया हमर बहुते मत उठा। कनिया के भेलै भेलै, आउ ना दीदी अहूँ या आ कनी झमटगर गीत दियौ अहाँ सब। चुमा दे हो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे इतना तब न दुअल था, हमला बहुते दुअल था, ये भौजी। धीरे धीरे, चुमा दियो हे लालना धीरे धीरे, चुमा दियो हे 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 हे। गई माँ गई भौजाई छी जे दियादनी के जात ने जे जतायल रहतै। हां वाचू ना, भेलै। बड़ ठसगर है लेकिन। हाँ आया भऽ गेली अब। ना यहाँ चुमा में तब ना कहत हमें ल जाबा, एक बार चुमा दो तब वहाँ चुमा तब ल जा। तखन झमटगर गीत दियौ ने ये केना सुना सुना लगै है। आ नहि लेब सब पारी सब। कहाँ ले लिए पूरा बियाह के गीत गवा ले लिया। या अहाँ ये धर। वहाँ अपने खोजो पकड़ा पकड़। भ देला। रुकू ना। आओ ना जल्दी हतू ना त ने ला। हाँ। अरे जा तू जोर से, एकरा जोर से जाते भी। हाँ। ए, अपना जोर से जातू ना। देखी त कनियो के झोंक तोड़ देतै। बड़ माया है ओतना भी तक। हाथ बहुते हाथ दी हमरा देख त ते बात त देती हम नहीं हाथ हूँ। अब हमर बियाह भ गेलै। मैं दे बढ़िया त दलिए तू दी थे ना भाई तू। बड़ खुशी छी रे। अभी का ना खुश रहते नहीं कि पुतो ले ला। बस के दियो ना। कैला आय हमर माय हमरा बहुते प्यार दलिया। भ गेलै। भ देला। आब कथी चलू ल चलू। तलु आ तलु भ देले। चल हाल दोथाई धर। हां हां। चल। कनिया के तो मुंह देखना है बहुते दलूली है। हमरा तो लादो ल दिया कथी तलिए तते थुंदल है मोबाइल में। अब हकीकत में हम देखबै तो हमर दिल थूथ हो देते। आले बा हाथों में बहुते थुंदल है। कथी भेल? नहि कथू भेलै। अहाँ धबलाई थी दल आर ल दिया। नहीं नहीं, डर नहीं लगे है। एगो बात पूछू? पूछू ना। कहलिए अहाँ के आवाज जेना कैला हा? हमल आबाद हमल आबाद एने थप दिन था पेते था। पेटे से एहन? हाँ हाँ, हमल हमल my मोइल देले तो हमला तोय नहीं दे था वाला ला है। तो हमल माय नहीं है थकवा my है आ हमल बाबू है तमिन तेथ वाला। दे हमर बाबू है। अहाँ टेंशन नहीं तलू, अहाँके हम कोनो तिके तकलीफ नहीं होय देब। हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है। अहाँ केहनो छी ना, आखिर में तब हमरा जोरे शादी भेल, अहाँ हमर हस्बैंड भेली। खाली एके गो निवेदन यऽ कि नशा पानी नहीं करब और हमरा जोरे निमन से बर्ताव करब। बाप ले बा, हम नथा पानी तेन तो नहीं तले थी। अहाँ ते बुझाइय हम तेन तो नथा पानी तले थोबै? नहीं नहीं, से तो नहीं बुझाइय, लेकिन अहाँ के कहि देलिए कि ई चीज नहीं करब, हमरा नहीं पसंद यऽ। अहाँ टेंशन ते ला लेथी, अहाँ ते हम एकता धलते ताम ता आदमी तोरा देम, हम अपने तलब। नहीं नहीं, अहाँ केला करब? अब हम अयली ना, अब अहाँ के घर के पूरा काम हम करबै, बुझलिए? अहाँ केला करबै से कहू तऽ। अथा अहाँ धल दे ताम तलब लब अहाँ के हम तोल दे देथी। नहीं, गोर नहीं जाता पड़ी है घर वाला के, घर वाली के गोर नहीं जाता पड़ी, घर वाली के घर वाला के गोर जाता पड़ी है। अहाँ हमर दोल दत बिहार ते हम नहीं ना तो हमर बाबू तहने ले बेतले दे तनिया आए तो ओकर दोल दे दी। अहाँ के बाबू अहाँ से मजाक कैने होत, ओना नहीं होई है। ए बाबू हमरा था मजाक ते नहीं थेला। हाँ लब हम अहाँ के गोर जाय दै छी। हमला नहीं ते नीत ल दे है। हमर घर ठेकाना हर चीज आब अतै भेलै। हाँ अते लहब आ तोरो तिक दलुली पड़त नहीं तो हमला तहब, हमला बाबू ते तहब, हमला माई ते नहीं तहब। हमर माई बल खराब आदमी हो। देखियो अहाँ के माई खराब नहीं है, माता पिता केकरो खराब नहीं होय है। हाँ बोली कनिका भऽ जाय है, खराब बोली है, ओकरा खराब नहीं कहल जाय है। अहाँ के तो उहे ने पाइल पोसि देलक, एते बड़का कऽ देलक, तो ओकरा केना अहाँ खराब कहबै? ओ बड़ निखा बुझलियै। आ राति में हमरा माई अपने से काटि के खाय ला देलकै, बड़ी निमन निमन बुद्धि सब सिखेलकै। ओकरा दिया अहाँ खराब चीज नहीं सोचू। थुन तऽ थी ई तऽ ते थोना तान दिहा ने। हाँ। से थब निकालि लिअ, बुझलियै? तान में तऽ मात्र पेन रहू, ई निकालि लिअ, ई निकालि लिअ आ ए दो तपला में बंद त लाथू, ई थबे हमरा बाबू दे दिय ते। बाबू के केना देबै? अहाँ ते हम तहब ने, बाबू हमरा तहल दिय तनिया ते जते दर दाना हौ ने ते थब एकटा बोतली में बंद त लथिन ल बोलू दनक पुल the एबे बेंत ने ए the तोला लभी कोनो टोली भऽ गेलै अपना घर ठीक में। है, वो ओहि लागे अहाँ टेंशन नहीं लू, हम निकालि देबै, अहाँ बाबू के दऽ देबै, बैंक में धऽ एतै। अहाँ आराम थै देबै थू आ तोरो के कमी बुझात तऽ हमरा हल्ला तलब तिए होतै, लेकिन कतौ नहि जाब, एहि सब में रहब किया, हम हल्ला करब। अच्छा तते नीत हमर तनिया जाइ छी तिए होतै जा। उ तू नी वेट रहू लो थप देथ या त हाथे। अच्छा बुझलियै? होतै जा। ई काम कऽ लै छी, तरकारी चढ़ल है, उतारि लेबै, हमर जगह काम भइए जेतै। कन्या गोर तोर बाद में लगिया। माय हमर मामा न ई कहने है कि सुबह शाम सास के गोर लागऽ पड़े है, देवी समान होय है सास, तऽ अहाँ केला रोकै छियै? शुभ शुभ से हमरा आशीर्वाद दू ना। देख कन्या ई संस्कार हमरा नहीं देखाब। लावा चाभी कोन पेटी में सब गलगना धैने छा उ the देला, हम बड़ खुश छी ओही में। माय गहना हम अपना गहना के अहाँ के कैला दू संदूक के चाभी? संदूक के चाभी कैला दू? तो हमरा नहीं देबा त केकरा देबा? आ ओहनो तोहर घर वाला हमरा से वादा कइने रह जते जे दहेज में पड़तै सब गर गहना तू लेबे माय। देखू माय हमर गर गहना हम अहाँ के नहीं देब, ओहि पर हमर घर वाला के हक है, हमर हक है, उ हमरा माय के आखिरी निशानी है, हमर मामा के हमर माय the के गेल छले दिहला, उ चीज अहाँ के हम कहियो नहीं देखे कनिया नया कनिया बहुरिया छ ओहनो हमरा भर गांव के मोगी दुस के गेल। तोरा कोन जरूरी रह सोना चांदी माथा पर से हटबे के नाका में से हटबे के? सब मुंह देख के गेली ओहने सुना मुंह लोग की कहतै जो छनर वाली पुतोह के कुछो नहीं देने है। देखा कनिया बेसी हमरा जरे मुंह नहीं लगाब, ओहनो हमरा भर गांव के मोगी सब दुस के गेल है। तो हम पूछै छियो तू बिना पूछले नथिया टीका जते गरगना रहे कैला शरीर पर उतारला? अखन मोगी सब हमरा कहला रहै छी तऽ बुझ हमरा कते तेवर होतौ। एहन एक दिन होतौ जे तू खुद उ चाभी लऽ कऽ हमरा गोर पर गिरबे आ कहबे माताजी ई चाभी यहाँ राखि लू, तब पता चलतौ जे की हाल होइ हौ। 10-15 दिन भऽ गेलै आ भगिनीके फोनो फान नहि केलियै आ पुछारियो लऽ के गेल रहियै तऽ नीकसँ बतियाए नहि सकलियै ओकरासँ। एना करै छी, फोन कऽ के बतियाइए लै छी, नहि तऽ कहतै मामा फोनो नहि करैए, बेचारी उदास भऽ जेतै। हेलो। हेलो मामा। आइ हो, तू तऽ फोनो नहि करै छला, बिसरा गेल छल भांजी के। गे बौआ गे, तोरे याद आयल तऽ हम तोरा फोन केलियौ। आ तोरा हम केना बिसरि जेबौ कह तऽ, कि तोरा लागे तऽ हमर जान निछावर है, बुझलही कि नहि? आ सुन न, कथी कहलियौ, केना हो घर द्वार सबके, केना हो हाल खबर कह न। घर द्वार तऽ सब बड़ बढ़िया है मामा, सब कुछ निमन है, खाली कनी ई है न से एकर आवाज कनी लगै है, भऽ गेलै। गे बौआ गे, उ बात तोरा कहे लागी हम बिसराइए गेल रहियै, बुझलही कि ने? आ आवाज लगबे करी तऽ उ केनका मेनका लगे है न, तऽ की भेलै ओहिसे? मेहमान तऽ निमन हौ ने? नहि मामा, कुछो हमरा गलत नहि लागल। ओ हमरा कथी कहै छलै, लाउ ने हम अहाँके गोर जाइत दै छी। आब कथी करबै, कनी दिमाग आगा पाछा भऽ गेल है, लेकिन बड़ निमन आदमी है। तू टेंशन नहि ला न, हम बड़ खुश छी ओकरा जोरे। हँ गे भगिनी, ओही लागी हमरा जी हाथ उड़ल छल कि हमर भगिनी केना रहै है, नहि रहै है। आ सुन, कहलियौ साउसो ससुर कोनो बात उत कहैत रहै छौ? नहि नहि मामा, हमर ससुर तऽ भगवान जी का है, एते भोला है से हमरा अगाड़ीमे तऽ खड़ो नहीं होइ है। है कनी साउस के बोली मात्रे है कारा, लेकिन ठीके है। आब कथी करबै, तब मिला जुला के हम मैनेज कऽ लेबै। देखी बौआ, तू कहै छी साउस करा है तऽ की भेलै? एहने सब दिन के भोरे उठि जिहे, काम काज करिहे, साउस के गोर लागली है, ससुर के गोर लागली है, तऽ एहने धीरे धीरे ने साउसो तोरा माया करऽ लगतौ। कि आब शुरू शुरू में होती किनका टाइट कऽ के रखैत तो ओहि दुआरे कि के बेटी पुतोहु के मतलब लोक टाइटे कऽ के रखै छै, ताहि दुआरे ओना होतौ टाइट करैत, सब ठीक भऽ जेतै। होते मामा, तू कोनो चीज के ओना नहीं सोचा उल्टा सुल्टा, बुझला? आ कहली अइबह नहीं आब तू ओतऽ? गे बौआ गे, तोरा मामी के हमरा लाबे जाइके है, बुझलही कि नहि? आ ओकरा लऽ कऽ अबै छी ने तऽ एक हफ्ता के बाद हम तोरा लग एबो। ओना मन हे हरू नहि करिहे कि मामा नहि अबैए से बात। ए, मामी के लाबऽ जाइ छ? होते तऽ जाने लके है मामी के, नहीं तऽ हमरा फोन करिहे, नहीं तऽ हम ही चलि एबो मामी के भेंट कर। एक बेर भेंट करना जरूरी है ना। हेते हेते, तोरा भेंटे घाट करे के मन हो तऽ भेंट घाट कऽ लिहे, लेकिन ई नहि कहियही कि मतलब मामा बियाह करा देलक से। कहियो अपने घर से हम बियाह शादी कैलिए। आ तोरा ओहन इच्छा हो तऽ कोनो दिन आबि के भेंट घाट कऽ लिहे। ठीक है, ठीक है मामा, ला आ तू नीक से रही। ला, रखै छै। होते हमरा मामा के तऽ हमरा में जान बसै है, टेंशन होइत रहे कि हमर भांजी केना होत नहीं होत। कते हिचनर ही मौगी से नहीं जाए, कलकैया धरकैया कोचि लेलकै, दुनू प्राणी घर में ढुकि गेलै आ सब ही ओहने जइ जतर धरि जेने तरकारी बनेने है तेने ही हुआ। कहै है जे हम बड़ संस्कारी छी आ बड़ सफगर मौगी छी, तऽ केना ही घिनै ने पूरा घर। ई मौगी अखन तक नहीं हमरा चाभी दिए आइल। ठीके है, कते दिन तू आरो रहबे गब्दी हन ले। अच्छा ठीक है, कते दिन आ तू रहबे घर में गब्दी हन ले आ नहीं कुछो देबे, एक न एक दिन तो तोरा दिही पड़तो। हमरो ला उ पाई सब खोज के रखने छी ना गे, तू चलबे पता पता। या रुपचान, एम्हर सुन न। कथी? बैठ न, ये जे कथी कहै छियौ? कथी? एगो बात कह त बेटा, तू बियाह हुआ से पहिले तू हमरा से कथी री वादा कइने? बियाह तर थे पहिले गए तोला हम बियाह तर थे पहिले तथी वादा तेने थेलियो दे, हम बिथैल देलियै। आब कैला नहीं तू बिसरबे? बियाह भ गेलो, बहू घर में चलि एलो, तऽ कैला नहीं बिसरबे? तऽ तथी तो होइत हमरा थाहे ने, तू थोइल तऽ तह न। तोरा गोर गहना दिया जे कहने रहियौ जे जते बहू के जे रहतौ सब हमरा दऽ दिहे, तऽ अखन तक ला कहाँ हमरा हाथ में एलो से दिया कहै छी हम। दे माय दल दनाते तू तू बात तो कली थे तो हम अपना तनियाते तो होबरे लात में तने रही दे दते the दहना हाने थे माई के दिमाग लदा दियो। अब ओतला दिया ते मने ने थेलो तो नहीं देल तू, अब हमला में तू न दलती। एगो बात कहता रुपचन, एहि घर के तऽ हमहूँ आदमीये छियौ। हाँ, तू हमर माय थे थतबा। सतबा मतार छियौ, तऽ एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं से कह। अधिकार तोल पूला है, घर तो तोले हो ने। जब हमरे घर है तो तोरा बहू के सोना चांदी दिए में हमरा कथी होइयो? कोनो हम बेच लेब कि खा लेब? काल भने तोरे बाल बच्चा होतो आ जब बियाह शादी करबे तो उहे गरगना न हम देबू रे कि पूर में हम कमा के तोरा बाल बच्चा के बियाह शादी करबू रे, से कहता अब तू हमरा। ए थे वाला बात मतलब तू अगाली तक थोड़ी थी नी गे माय। नहीं नहीं, हम ए घर के गार्जियन छियै। हाँ। सारा चीज हम करै छी त ई हमरा नहीं सोचे पड़ती त के पड़ोसिया के सोच देती हमरा। दे my आप तू हमला देख, हम तनिया के बहुते मनेलियो बहुते हम देलियो, उ दल दना दिया वाला बात नहीं हो। आप तू देना तलबे तेना तल, हमला ओइ में नहीं तो। देख रूपचंद, तोरा हम एगो बुद्धि वाला बात दै छियो आ तोरा ई चीज कहियो नहीं फुरतो। हम सही निशाना लगाबै छियै। पानी आनि दै छै कनिया के, नया कनिया है बाते न बुझित रहै छै। ये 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 आवता कथी कत चलले ई पानि के जाड़ तार लक? ये कनिया नया आयल है आ अपना कल के पानी कनिया के न पची है, केला तो अइया के पानी ओइया के पानी फर्क है। त कनिया कहल कि हमरा ई कल के पानी न पचा, बेचारी के खोखी सर्दी से पूरे बुझाय जोकर मन हक सक। तो जाइ छी दुकान पर आ जाड़ के पानी आनि दै छियै। ढोबा तोबा के त कमी है न, मान लू आ घर के बेटी पुतोह त हमरे इज्जत है न, त पानी पीती तब न स्वस्थ रहते, त घर के काम काज करत अहाँ के देखभाल करत, तो वही दुआरे दुकान पर जाइत रहली है। ये ना करू ना, ये दुकान पर से लाबे कैला जाइ छी पानि? एगो पानि के फैक्ट्री खोलि दियौ घरे, पैसा के कोनो कमी है यहाँ के? आ ओना ई पानि जब नहीं पीतै त कहूँ जे बीमारी से मरि जे जाइत। अरे तोरी के ये केते बढ़िया बुद्धि तू हमरा फ्रीए में द देले है। सही बात, कथी लागी हम दुइये दिन बजाओ 50-50 रुपया खर्चा करे, पैसा के तो कमी है ना, कनिए के नाम से पानी के फैक्ट्री खोल दै छियै। जोरे करही बा ही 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 कह ले ले तोरे गाड़ी में की गो बत्तीसा हो हमरा सब के ना। अब एना कर ना, ई माटी वाला घर में केला रखने छौ पुतौ के, जा कर गद्दी पर बैठा ना दही। अरे घर से आ पानी से आ कनिया के कौन लेने देना है? नहीं नहीं, हम जे नया बियाह क के अइली त हमरा केना कही अही कल के पानि पियो, बाहर बड़ ढौआ खर्चा होए त कहाँ ला के हमरा दे? अरे त तू दूती रहे आ ई कथी हो एकती गे गे तू तो बात बात पर कनिए के भूल जाइ छी। ई कहता अपना आप के देखा कनिया के देख, कहाँ कनिया कहाँ तू आए? कनिया में तो अपना में एके रंग के बुझी छी। छोड़, हम कैला एक रंग के बुझ, हम कहाँ भेली महारानी के बेटी आ कहाँ भेली गरीबा के बेटी। सुन, एहि घर के हम केओ छियौ कि नहीं छियौ से हमरा जवाब दे। छै कि केना नहीं छै? एहि घर के मलकाइन छै, आय हमर बहू छै, रूपचनमा के मतारी छै, कनिया के साथ छै, त केना नहीं छै कुछो, सब चीज तू ही छै। त कहूँ अधिकार साउस वाला ओना कह तोरा पुतहु के कहने रहियौ, तोरा बेटा के कहलियौ जे हमरा जते घर गहना पड़ल छौ बियाह में सब हमरा दा। गे तोरा घरे गहना दे तू तो तू बुझबी कि हमरा अधिकार है। सेवा सत्कार करी जो निमन निमन खाना पका के खिबी तो तोरा नहीं भेल। नहीं नहीं, सोना चांदी जे हमरा दे तो धरे लागी त हमरा का भाग जबा। नहीं नहीं, सोना चांदी कनिए ला है त कथी सोना चांदी कनिए लगे भाग जतै? नहीं नहीं, बढ़िया हो अभी तक गिरथान बना ना दही। आप देखी हमर सास बना देब ओकरा। आप देखी, आप देखी कथी कथी बाजी छै। चुप भ गेलो, तोर हम चिन्ह लेलो बहुते बढ़िया से। त हमहु तोरा चिन्ह लेली बहुते बढ़िया से, तोरा जोरे मुहे न लगाइ दे। कपार रे फुटल ना जो तोरा सरकारी के बाप हम रहि गेली बियाह क लेली। कपार के आदमी फुटल आउ के कपार त हमर फुटल रहे जे तोरा हम ल एलियो। रे भाग मनो जे एगो बहु मरला पर हम बियाह क के भाग मनो तू जे हमरा एगो बहु मर गेल त तोरा ल एलियो। ई जो हां करही बा भाग हम मना भाग त हमर रे फुटि गेल। हमरा बुझाइया आब एहि घर में हमर जुइत नहीं चलबेला है, अपने मने नहीं चलबेला है रे। न रहते बांस आ नहीं बसती बांसुरी, एहन न खेल खेलबै कि सब खेले बिगड़ जाते। रुक, कलो पर जेबै दुकानो पर एते भीड़ रहै छै जेना बुझाइत रहै छै पा अहि रे बा केकर फोन झुनझुनाइ लगलै। आ उठबै छी हो भाई हो के चाहो एना कहीं फोन केलक लोक। हेलो कुटुम हम बजै छी, गरियाब नहि। अहि रे बा, फेनु सार गाड़ि पड़े वाला बात अभी तक ला आता पता नहीं कल क्या कहै छी गरियाब न। ए असार के छी? देखियौ देखियौ देखियौ, फेनु तऽ गरियाइए देलियै। यौ हम बजै छी अहाँ पुतोहु के मामा। ओहो गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै कुटुम, गलती भऽ गेलै, माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ। यौ तऽ पहिले लोक आता पता दै छै, अहाँ तऽ आते पता में 2-3 मिनट लऽ लेली तऽ 2-4 गो गाड़ी सुनि लेलियै। अच्छा कहू कुटुम, कथी लागी फोन केलियै? कुटुम एहि लागी फोन केलियै कि बौआ नीक से रहै छै कि नहि, लड़ाई झगड़ा तऽ नहि ने करै है घर में? कुटुम हमरा घर में लड़ाई झगड़ा केकरा जोरे करते? 4 आदमी के परिवार है, हम अपना परिवार जोरे रहे छी, लड़ाई पीट करी। अहाँ के जे है भगिनी है जे अपन दुनू घर वाला घरवाली लड़ाई पीट करी है। मतलब बात नहीं बुझली, यो मेले मिलाप से रहे छी। नहीं नहीं नहीं, हमरा सबके घर में लड़ाई झड़ाई न होइत रहैया। ठीक है, बड़ बढ़िया अहाँ के भगिनी। नहीं यो अहाँ जेना बजै छी ताहि हिसाबसँ लगैया हमरा कि अहाँ कोनो चीज छुपा रहल छी, जे बात है से हमरा स्पष्ट कहि दिअ। ए मतलब हमरा बात पर अपने के विश्वास न है तो एना करू कुटुम, हम अपना बीच अंगना में छी खन देने अखाड़ा, आ सब परिवार मिलके वही अखाड़ा पर पहलवानी लड़े छियै। अहाँ आउ, अहाँ आउ, आ यहाँ जज बनि जाउ। हमरा दुनू कोई के जे फरछिया के है ना, जे कोन चीत होइ छै के पट होइ छै तकरा फरछिया दियौ। जा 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 या बुझाइ छै फेरो खिसिया गेलियै अहाँ कुटुम यौ। देख सार नहीं तर तब हमरा बात बात पर गाड़ी पढ़ा जाइत रहिए तऽ कहै छी कि गाड़ी पढ़ि दै छी। जा जा जा, गलती भऽ गेलै यौ, गाड़ी पढ़ा गेल फेनो खिसिया जाइ छी ताहि दुआरे हमरा पढ़ा जाय, ओहन कोनो बात नहि। रखू फोन। अरे सुनू ने कुटुम, कोनो जे अहाँ घरमे हमर भगिनी झगड़ा लड़ाई करतै चाहे कोनो बात होतै तऽ अहाँ हमरा समाद पठायब। आ ओना तऽ अहाँ गार्जियन छी तऽ कनिका हाथ डाँट होबे करै छै, लेकिन उ जे कहीं कुछो कहत तऽ अहाँ हमरा समाद देब। ए होते होते कुटुम, ओते हमरा ज्ञान नहि पेलू, हमरा घर केना चली से हम बुझै छी। यौ महाराज, अहाँके घर है जे छल अहाँके भगिनी तऽ रहली पोखरी के पानी पीबित है, पीबित रहली कि नहि पीबित रहली? आ देख लियौ अहाँके भगिनी के लागी हम जान के पानी लऽ जाइ छी। अहाँके गाँव के लोग जूस देखना हो न होइत, आ अहाँके भगिनी हमरा घर में जूस से मुँह धोइया। आप बताउ कते सुख दिया? रखू रखू, हमरा ओते फुर्सत नहीं है सर, नहीं तो हमरा अपने टेंशन है। अब कोई ना है। बाहो बाहो सारे 20 किलो न उठ। कनिया है, कनिया है सुतल छ? हम आए है कनिया, केना तू एते दिन के सुतै छ? रात में जमल छ? नहीं माय, खैलिए नहीं से कनी मन अलसा गेल ग तऽ सुति रहली। नहीं कोनो बात, ओहनो आब घर में काम धंधा न है जे तू करबा। कोनो काम हम आइ कऽ दिए? कथी कहै छ? घर में दूध पियै छली ना तऽ झट दबर तोहर याद चलि एलो ग, उहे दूध लकैलियो ग। तऽ माय अहाँ केला कष्ट कैली? आ दियौ ना हिनकर बेटा के पीते, बाबू सबके दियौ ना। ए छाड़ा छेर दूध पीतै आँय से कहता? अहाँ केला हम अपने लऽ कऽ पी लितियै। कथी भेलै? सब दिन तऽ तू काम धंधा करै छ, गाड़ी में खाइला दै छ, आइ हमही तोरा दूध देलियो दिया ताहिमे कोन पहाड़ टूटि गेली? ला गर्मे तऽ गर्मे माय कनिका धऽ दियौ, हम सुति कऽ उठब तऽ पी लेब। गे माय गे, दूध ठंडा जती कनिया, ओहनो दूध में गरम गरम केसर डाले छ, कहूँ जे गलि जती तऽ ला ला पी ला। लू माय, आब अहाँ जिदे करै छी तऽ धऽ दियौ तऽ हम पी लेबै। गे माय गे, तू कहियो नहीं बुझै छ, जब नहीं करबो तऽ कहबा सास नंग टीनी है, सास नंग टीनी है। अखन दै छियौ मुँह कऽ तऽ तू पिए नहीं, ला पी। ई होते पी। जहर नहीं दै छियौ पिए लागे जे तोरा एते अथी होइ छौ, दूध है। बाप रे, तऽ जाउ ने हम पी लेबै। है तू पीबा, हम गिलास लऽ कऽ जायब तब ने हमर मन के संतुष्टि मिलत। अहाँ हमर रोटी केना कऽ भिरबै? हे भगवान, तोरा केना के हम समझाइयो से कहता? दूध नहीं बढ़िया लगी छो? चाय बना के लाबि दियो तऽ? नहीं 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 नहीं। दही लाबि दियो? नहीं। माये ई दूध केना ने केना लगी पी हमें ओहने तोरा केना दूध लगी छो भैंसी के दूध है नहीं माये जन के दुनिया नचे हे भगवान गरम गरम पी लागा ना ओहि दुआरे तोरा दुनिया नची छो पी ले ला लाब गिलास पी ले ले एना कर तू आराम कर तोरा मन घूमे छो ना तो आराम कर तू हम जाइ छियो माये ला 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 आइले बा ई त थी था लेते तो थी था ले नहीं पूरा कर लेल तू देल है लवली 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 थुनु ना लवली लवली ले भाई my तती भाग ले तेरा बाबू हो हो बाबू तथी न बुलवा तता दल हमें तो याबो ना ते तेरा तानिया ते ताती ना ताती भाग देले ओ ये तो याबो ना ओ ताती ना ताती भाग देले तो ना पाओ ते तेरा तानिया ते ताती ने भाग देले ओ बाबू ना ताती ने भाग देले तानिया ते कथी भेलै ते तेरा बात बोले तारे तानिया लवली कन्या हमर तानिया रे रूपचंद हैं? रे अनर्थ भगलो रे बुआ रे रे कन्या जहर पीने हाउ बाबा जहर पीने हाउ हम तंदूरी तालियो बाबा रे जाने जहर पीने हाउ तेने मुंह धक्का निकलालो रे बाबा बाबा तंदूरी तालियो जाऊ चैनल पे बनी गए के जुरू बगल गए के कथा जाऊ बाबा बाबा ओ ये ते सुंदर कन्या के ना जहर पीलल के गए रे की करे रे गए मौगी रे बताई कौन रे बता रे मादा रे के रे रे बाबा तंदूरी तालो पर दियो यार यार ये मादा तंदूरी दादी जहर बाबा खा रे जहर खा लेल का हाँ जहर खा लेलकै आराम से कते बढ़िया सुतल अरे मुंह से गाज निकली गया सुता नहीं जा रे बहू के लेर बह कहियो तो गाज निकले है लवली का दा गया कन्या हम नहीं रहै छी कन्या भाई दिले माई कन्या ए कन्या बाबू दादी तालियो अब हम पै जाब हम दियल दाई पर दियो मैले उन तो दिखू तो हमने दाई दादी दियल बाबा सुन बेटा जेल जाए के जरूर नहीं लेट नहीं कर कन्या के सब तो अपने हॉस्पिटल ल चल हॉस्पिटल डॉक्टर के जरूरी है डॉक्टर के डॉक्टर लेट नहीं कर लेट नहीं कर ये बात कर दो बाबा उठो रे, उठो, उठो। हमर तुंदल काली यौ मेहमान यौ सुनू ने, सुनू ने हमर बात कैला खेल के उ जहर कथी भेल छलै से जहर खा लेलकै दे दे, फोन राखि दे मेहमान कथी भेल छलै नहि भेल छलै फोन नहि छलै हमर भगिनी कथी जहर खा लेलकै एना करै छी घरमे फोन करै छी घरमे पता लगतै केना खेल जहर केना खेलकै जहर हेलो हेलो हाँ हम बजै छी हाँ हम समधी समधी बजै छियै हैं? के बजै छी आ कतौ फोन केले जे समधी समधी कहने छी यौ हम छी असगरुआ जी के समधी लवली के मामा बजै छियै अपने के बजै छी कहू तऽ ए समधी छी कहू न हम ओकर साउस बजै छी हाँ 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 समधी ने सुनू ने कहलियै हमर बौआ केना जहर खा लेलकै कथी भेल छलै से ओना कऽ लेलकै उ ए अहूँ के जानकारी भऽ गेल जे यहाँ के भगिनी जहर खा लेलक तऽ जे हम संस्कार देबै उहे ने करत आब तऽ अहाँ सब हमर नाक कटवा देली आब लोक इहे ने कहतै जे सास ससुर सब मिल कऽ पुतहु के जहर खिया के मारे के कोशिश केलकै इहे ने चाहै छलखिन अहाँ सब। उहे कहलियै समधिनी संस्कार हमर सबके बड नीक छै हम कहियो ओहन बात नहि देखलियै ओहि बौआमे ओहन अपना भगिनीमे कते बढ़िया पढ़ै लिखै छलै कते बढ़िया बातचीत करै छलै सबसे हमरा बुझाइया कोनो मेहमान साथे कोनो डिस्कस उस्कस भेलै कि कोनो बात भेलै ताहि दुआरे ने तऽ जहर खा लेलकै यऽ यौ समझे जी हमरा बेटा जोरे अहाँ के भगिनी जोरे कैला लड़ाई झगड़ा होती से कहू तऽ अब मुंह खोलबायब तऽ यही के इज्जत जायत केहन हवा नहि हवा ने जे आब हमहूँ सब अहाँ भगिनी के बढ़िया से चिन्ह गेलहुँ। ओहि दुआरे हमर मुंह चुप्पे रहऽ दियौ हे हे समधिनी हे कहू ने कोनो गलती होत गलती इहे कहने हा जे जहर खैलक आब जियत कि मरत अब तऽ डॉक्टरे कहथिन कि ने हम तऽ भगवान नहि छी जे अहाँ भगिनी तो है तनी आराम है ते। देखी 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 माथा ताथा अथी करही जीव हाथ छलो उड़ गेल तोरा एना छलो भगल हमरा से बेसी छोरा छलो बेहोश भ गेल। हमला तो तुम त नहीं चल अथी रह ठीक भ गेलै। केहन है गई ओते जहर खिया देली आ मुँह में ससली सब चीज निकलि गेल आ तैयो बाँचि कऽ चलि एली। ई मर्दबा ई छौड़ा मिल कऽ ओकरा बचा देलकै नहीं तऽ नहीं मरि जीते। रे रे गगन मुँहा रहे ना दाही फरकी बने कोनो चढ़ि गेल बौ गए उठाने पर वाली जो तक इनका गरम पानी कर देते कनिया के कहल की डॉक्टर साहब पिए के पिए लागी त नहीं करबो लेकिन तोरा देह पर ढाल लागी क देबो क दियो। जो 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 हम ना हम ढोबाबै छी जो अपन काम कर कर। ये अरे बाप रे बाप एक नंबर के डाइन हुई रे एक नंबर के डाइन हुई। तो तूहे तो धर में रखने था डाइन के पोस क हमरा तती तही धाई में। अरे हम घर में रखने छी त एहने लागी रखने छी हम तो रखली कि घर के रखवारी करते ये घर के अपन बुझते तोरा अपन बुझतौ ई तो सीधे डाइन हौ एके गो टांग पर नची छु हमरा की कहै छै मारपीट करू आय रात दिन हरर कटकट करू। अच्छा ये है असगरवा के घर। गांव के लोग सब तो कहलक ये असगरवा के घर। ये हमरे नाम है होशियार चंद इंस्पेक्टर होशियार चंद केहन के घर में उतार दै छी छन छन। ओ असगरवा जी यो निकलू ना घर में छी। असगरवा जी के घर ये भेलै के घरे पुलिस आयल है। नमस्कार सर। नमस्कार नमस्कार। कहलिए असगरवा जी के घर ये भेलै? जी, जी सर इहे घर है असगरवा जी के। कोनो बात है से? बात तो छै बहुत बड़ा लंबा लेकिन हमरा करे के छै काम शॉर्टकट में। कहलिए अहाँ एहि घर के सदस्य छियै? जी सर। अच्छा जी सर ने तो एकटा बात हमरा कहू अपनहि के घर के आदमी कोई जहर कहे खेने छला? जी सर हमरे पुतोह छले जहर खा लेले लेकिन जिंदे है तो एहिमे पुलिस के आबे के कोन जरूरी छले? हमरा की काम है एहिठाम आबे के? यो हमर की काम छै कानून के डंटा कतऽ चलै छै से तो हम जानबै ने। हमरा तो पता लगाबे के छै ई कि वो अपने जहर खेने छले कि ओकरा कोई खुएने छले। जिंदा है तैसे ई छानबीन करनाइ हमर जरूरी छै। एगो बात कहू सर? कथी? यो सर जे व्यक्ति जहर खैने छले उ तो जिंदे है त अहाँ कैला बेचारा हरान होइ छी एते रौदा में कैला चप्पल खियाबै छी? यो हम हरान होइ छी कै लागी कि सरकार पगार दै छै हमरा एहि लागी कि कोनो भी समस्या के अंदर तक जाके ओहि समस्या के पता लगा के आवे के लेल बुझली ने। और अहाँ हमरा ज्यादा बुद्धि नहीं सिखाओ बुझली कि नहीं? साइड हो हमरा पता लगावे सर। यो सर हां कनी हमरो दू शब्द सुन न लू त छानबीन करब। लाओ ना ये हाथ तनी दान दीदी। अरे आइए नहीं जा घर ही ल जाओ कनिया के आरामो करतै आ किनका माथा त ठीक है ठीक है चलो चलो धरे ना आराम तो कनिया के के ये भुन भुनाई है चल। ई पुलिस हमरा बुझाय टाइट है ई जे अपना तरीका से छानबीन करतै तब हम फंस जबै आ हमरा घर में सबके जानकारी होती तो हमर शान टूट जेतै। एकरा हम अपन उपाय लगबै छियै। कथी घुनुर घुनुर करै छी आँय आ कैला हमरा रोकलिए छानबीन करे से? यो सर अहाँ बड़ बजै छी हमहूँ बुझै छी जे कानून के हाथ लंबा होइए लेकिन ई नहीं बुझै छी जे कानून के जबानो लंबा होइए। सुनू हम कथी कहै छी। करतै आ किनका माथा त ठीक है ठीक है चलो चलो धरे ना आराम तो कनिया के के ये भुन भुनाई है चल। ई पुलिस हमरा बुझाय टाइट है ई जे अपना तरीका से छानबीन करतै तब हम फंस जबै आ हमरा घर में सबके जानकारी होती तो हमर शान टूट जेतै। एकरा हम अपन उपाय लगबै छियै। कथी घुनुर घुनुर करै छी आँय आ कैला हमरा रोकलिए छानबीन करे से? यो सर अहाँ बड़ बजै छी हमहूँ बुझै छी जे कानून के हाथ लंबा होइए लेकिन ई नहीं बुझै छी जे कानून के जबानो लंबा होइए। सुनू हम कथी कहै छी। हमर पुतोह जे हबा आ केना के उ जहर खैलकै उ हमरा मालूम है। मालूम है? हाँ। तो जल्दी से हमरा बताओ के उ जहर देने है तकरा तुरंत हम गिरफ्तार कर। यो सर, हम ही देलियो जहर। अहाँ देली जहर? आ पूछू ना कैला। कैला? कैला कि एहि घर के मुट्ठी में हम करऽ चाहै छली, लेकिन ई कनिया मोगी मुट्ठी में अयबे नहीं करै छली, ओहि दुआरे हमरा पीत लड़ल दऽ देली दूध में मिला कऽ जहर। सीधे गाछ ताज निकाल देलकिया। जब हॉस्पिटल ल जाय के पालो अयलै तऽ हम कहली ई लेर बहकली एकरा। एगो बात सुन लू हमर सर। हाँ, कहू। अहाँ एते छानबीन नहीं करू, एते हैरान नहीं हो। अहाँ के 5000 10,000 कथी मुँह मांगी कीमत देब। ओ चुपे चापे ढौआ लू। हाँ। आ ई दूरा छोड़ दियो, ई केस के रफा दफा कर दियो। आ यहाँ अपन फोन नंबर हमरा दऽ दू। हाँ। आ जेहने ढौआ रहतै तेहने अहाँ के अकाउंटे में भेज देबै, कोनो टेंशने नहीं। लो नंबर याद दै छी हम अहाँके नंबर। हमरे नाम है इंस्पेक्टर होशियार चंद। अपना होशियारी से आब हम देखलिए पकड़ लेली हम अहाँके। यौ सर, घूस जते लेब तते देब। ओ ओ यो महाराज अपने कथी ढुका लागि के देखै छी? यौ सर, यौ ढुका लागि के कहे हमर तऽ बोलती बंद भऽ गेल। बोलती? हमे अपना घर में छलिए नागिन के रखने, ई अपना मुंह से सब बात उगल देलकै, एकर सब बात हम छलिए ऐसे सुनी। ये हाँ, हाँ। ओतबे नहि, ई हमरा घूस दै के सेहो प्रयास केलक। ऐ नागिन के जाइ छी पूरा दांत तोड़ के जेल में ठूस देबै हम। सर, यौ कते फसाती छी अहाँ। हम फसाती नहीं छी, हम कानून के रखवाला छियै और बहुत टाइट इंस्पेक्टर छियै। पूरे हिगरी निकाल देबो तोरा हम। जहर तू देलही एकटा मन के काम करे छै कि जियाबे के काम करे छै कि तू जहर दे के काम करे छी? तू सही तरीका से जेबे थाना के महिला इंस्पेक्टर के बजा के लाओ। यौ सर, यौ थाना त लय जाब, कनी अपना घर वाला से दू शब्द बतिया लै छै। वाह, वाह। अच्छा अच्छा अच्छा, बतिया ले ले, बतियो बतियो। चुप, लाज नहीं लगे छौ लगे अपने घर के बर्बाद कर देले। आय तोरा तोरा सन औरत के नहीं फांसी के सजा होवे के चाहिए, फांसी के सजा। ये केनो जी तो दोसर के घर वाली जी के ना जब मर जाते ना वैसे बढ़िया मर जाते तो हमरा तोर श्राद्ध करके हम तोर आत्मा के शांति के लागे अथी करतियो। आय के बाद हम कोनो गलती नहीं करो, हमरा तू तो हमर नाक काट देले। हमरा दरवाजा पर आज तक लगने कोई पुलिस प्रशासन आयल जाला, आ तू नागिन के लागे माई माई कहे तो बेचारी के मुंह नहीं सकियो, आ तो ओकरा दूध में जहर घोर के पियाबै छी, उहे दूध वाला जहर तू अब कैला नहीं पी ले ले। ये हमरा पुलिस ल जाई। भले ल जताओ, भले ल जताओ, तू छेबे करे ओहन लायक। ये बच्चा न चुप। लुगे ना रवि हम जेल में। बच्चा न लु- रे रुक जा ना, सुनते दे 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 देखी ना पुलिस हमरा पकड़ के जबरदस्ती ल जाई रे बेटा रे, बच्चा न ले रे। रे कथी नहीं बजियाओ, ई नागिन आओ एकरा लात मार के भगो। रे बेटा रे केनो चीज हम दाय रो उन रे सत बजे दे अपने are बहुत बुझ पहला पुलिस आयल है। बोले ला जाए तोरा बहू के 4 रुपया बगे चक्कर में मेरे बेटा रे कोई ना पुलिस के छोड़ दे। आई दे माई, तू हमला बहू के दहल पिया देने थेलिए। रे बेटा रे जान बुझ के नहीं पिए नहीं चल धोखा से जोर गिर गयो, चलो बचा लो ना रे, बचा लो ले। हे टाइम भ गेल, भेंट घाट करे के टाइम पूरे खत्म भ गेल, चलू। अच्छा, लुक, लुक। बाबू अब हमर तनिया तो दी गेले, अब माई ककुलता करे करे जाही, करे जाही तू। यो सर कथी तक छी, ए नागिन के ला जाओ। चलू। थाल थाल कनी दे, एक मिनट थाल, एक मिनट बाबू। अपने धालते ई दथी ना, अपने धालते ई दते थाना फौदाली में देता तो तोहर तथी ले देता है, तथी ले देता ते तो है था। हमर धल वाली बलि थई थला में था, हमरा धल वाली देता हमरा माई आय के बाद हम कान पकड़े छी, कान नहीं छी, कोनो गलती नहीं करू रे बेटा। तू तो थाना पुलिस के देखू टाइम अहाँ सब हमर बर्बाद कर रहल छी। जे अहाँ सबके बात विचार करे के हबा थाना में बाप के बात विचार करू, एहिठाम नहीं भ सके कुछो, चल ही पड़ते अहाँ सबके। यौ सर, हाँ। यौ सर, हम बड़ शर्मिंदगी छी, ये हमर परिवार वास्तव में बहुते बड़का गुनहगार है, लेकिन सर एगो व्यवहारी के नाता से हमरो इस समाज में इज्जत है। मान लिया ई महिला के जे ल देबी पकड़ के तो हमर इज्जत पूरा गांव में मिट्टी में मिल जतै। ताहि दुआरे सर हम विनती करै छी, अहाँ जे कहबै सर हम करबै, हमरा ल चलू ओकरा सटा, लेकिन ओहि महिला के छोड़ि दियौ सर, इज्जत के सवाल है। देखियौ कानून के हिसाब से तो ओकरा जाही पड़तै। देखो हमर बात ध्यान से सुनू, ई एक औरत भ के दोसर औरत के जान मारे के कोशिश कलकी, यानी कि अहाँ के परिवार हत्यारा भेलै। ताहि दुआरे अहाँ परिवार के थाना जाय पड़तै। रहि गेलै व्यवहारिकता के बात, अहाँ जेना हाथ उठ जोड़ि रहल छी तऽ ठीक है, हमहूँ एहि समाज के बेटा छी, ठीक है, अहाँ परिवार के हम नहीं लऽ जायब, लेकिन अहाँ के सब दिन के ओहि थाना में आबि कऽ हाजिरी लगबऽ पड़त। सर अहाँ जे जे कहबै से करे के लागी तैयार, लेकिन महिला के छोड़ दियो है, विनती है। तऽ ठीक है, अखन ओकरा हम छोड़ि दै छी, लेकिन अहाँ हमरा साथे चलू। जी हम चलू। ए मौगी के लगे जो घर में तू तो बताए था जरा सारा लो बटहा नहीं तर कत्ता जाय जा सार नाक तक कटा देलकौ। चलू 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 बौआ। ये लवली छे, लवली कत मामा अच्छा। हाँ खुश रह खुश रह। केना छे? ठीक छियै। तू अचानक चलि एल ह? के अचानक आवे वाला बाते छलै। जहिया से तोरा बारे में हम सुनलियै तहिया से न हमरा नींद होइया न खाय में नीक लगैया। कह त बौआ कैला तू जहर खा लेल है से कह त। हौ मामा उ बात सब छोड़ा न, आवा न बैठ न। कि केना हम छोड़ दी ई बात? छोट मोट बात है है? तू नाम गाम करबेबे, तोरा घर में रहे के हो कि नहीं रहे के हो? नहीं रहे के हो से हमरा कह। मान ले हमरा गांव में कते लोग के जानकारी भगल, कथी कथी हमरा कहै चला कि तोहर भगिनी यहाँ ना हो, तोहर भगिनी वहाँ ना हो। कहता ये एहन एहन काम तू केना करै छै से कहता। हो मामा हमरो कोनो शौक लागल है जहर खाइला, तोरा सुनही के मन है त बैठ हम तोरा कहै छी। आँय कहता कथी भेलै से कह, हम सुनही चाहै छी। हो मामा हम कोनो अपना मन से जहर तहर नहीं खेने छलिए। हमरा ना हमर साउस छले दूध में जहर मिला देने, बुझल हा? उ हमरा अइले दूध पियला दिया, हम पी लेलिए तभिए से हमरा केना ने केना मन होय लगले। कथी कहै छा घर में पुलिस प्रशासन तक चलि अइले। ई एते डराइल है ने से बाते छोड़ दो, खाना पीना सब त्याग देने है। एकटा बात तू हमरा ई कह, तोहर साउस गेल हो कतऽ त अपना साउस के बजा। छोरा न कतौ रह, उ जे चाहल के से त नहीं भेलै कि नहीं? गे नहीं भेलै, तू जब मरि जेतै तब तब त हमरा गांव में लोग रोड पर चल देत हैं। कहता हम एतबे कहै छियौ तो अपना साउस के बजा, तोरा साउस साथे हम बात करब हम, बुझलियै कि नहीं? घरे होय कि नहीं? My my घरे छियै। नमस्कार समधी जी। नमस्कार नमस्कार। की विचार समधिने, अहाँ के की मन है कि हमर भगिनी की दुनिया नहीं देखे, सवेरे चल जाए ऊपर? हाँ मामा वही बात के तू फेरो कैला उठते था, छोड़ दो ना, चुप रह ना। तू चुप भगिनी, तू चुप, हम बतियाई छी ना। बात नहीं बुझी छ तू। हम सब बुझी छी, हम धिया पुता नहीं छी, बुझले नहीं बुझी छी कहाँ दोन। हाँ कहू। यौ समधी जी हमरे अंगना में आके हमरे यहाँ डांटे छी। बड़ रुआब देखाबऽ के है त अपने गांव में रुआब देखाब, हमरा ला नहीं छजत। यौ समधी ने अहाँ औरत छी कि नागिन से कहू? अहाँ एकटा औरत भऽ औरत के दुख नहीं बुझै छियै त अहाँ की बुझै छियै? हैं मान लो एक जकरा जे कुछो भऽ जेतै त केकरा घर के इज्जत जैतै? अहीं घर के इज्जत जैतै ना। हैं ई जे हमर भगिनी है ना, एकरा बेटी जकाँ पोसने पालने छियै। अगर जे एकरा कुछो भागल ना तो हम अहाँ के तमाशा लगा दे पूरे घर परिवार के, जेल में जरा जाके चक्की पिसवाए सबके। यौ समधी जी अहाँ हमरा घर में एते तामझाम नहीं करू, बड़ अहाँ बजने छी, एते एते बड़का डायलॉग छोड़ने छी। अगर हम जे डायलॉग छोड़े लागब ना कि धरती के छोड़ के आसमान में उड़ जायब। ई माय अहाँ कोन ढंग के आदमी छियै? मामा जोरे एना केला बजै छियै? हमर मामा सहिए बात कहैया ने। चुपे रह, बेसी हमरा ला साउस बने के कोशिश नहीं कर, पुतौ छ वही में छजी छो। हाँ त पुतौ के बेटी जकाँ मान के राख पड़ले ना, वो ना वो डांट के रखबे तो होता है। बड़ जाति होया ना तो अपना भगनी के लाना जाओ, हम कहाँ के छी रह दिया। हाँ तो वहाँ जे दिन आते ना तो लइयो जा सके छी। अखन कथी भिखारी भ गेल छी? कैला ला जा से, कैला बेटा के बियाह कर ले। चुपे रहू। हाँ चुपे रहू कहाँ दोन। बेसी धाक धमकी हमरा नहीं देखाओ, अपन झोरा तोरा बोकुआ निकलू है जस्ते। ए समझे ने अहो हमरा धाक धमकी नहीं देखाओ। आब ई घर हमर भगिनी के है, चाहब तो अहाँ के घर सब निकाल दे, बुझली कि ना? अरे बा कथी हे ये नहीं भूलू जे अपना भगिनी के ससुरा आयल छी, नहिरा नहीं जे अड्डा करा देने छी। अड्डे करबै हम कथी अहाँ समझै छियै? बेसी बुझने के मामा तू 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 अते करे अते करे छोड़ दो ना बात। छोड़ ना भगिनी, हाथ कला पकड़ जेकरा हम देखा दै छियै। बेसी कहना दे हाथ गोड़ चल जाओ सब ई चढ़ाई बड़ा तोरे हो। ये फुसुर फुसुर करैत रहै छै घर में। हैं ई फुसुर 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 करिया हम मामा आइले त अहाँ के ओ त बाजो कोन जबान हमरा जरा नहीं लगा, नहीं तो हमरा से बुरा ना केनो तो तोरा आ तोरा मामो के। हम त कहै छी अहाँ अपना पुराना जमाना फेविकल लगा लू। हे एते हमरा ल ओकियाओ नै, केना के ओकियानी बंद करी ना, हमरा बहुत नीक से आबी। My गोर लगै छै अहाँ। जाउ जाउ। तू त चुप रह। अहाँ संसन हम के तोरा देखने ना छी। हम बाद में देखेबो। बड़ इज्जत कर लेलियो हमरे घर में आके हमरे धमकी। तू देख 1 2 3 गिने तो अपना जिंदगी के लागी आप हमरा जिंदगी के लागी 1 2 3 गानो अपना जिंदगी रे छोड़ दो। केना बजी छलवा तोहर साउस ने ओहने देखै छी। बाजै, छोड़ दो, चल। ओहने बजैत रहै छै, मुंह में लगा ले छै ते थोपि ले छै, कहै छी कि बड काबिल छी। मामा के तो हम केहनो ठेल ठेल के पठा देलियै, बुढ़िया लंट संट बाजि देलकै या। हमरा तऽ डर हुए फेरो कोनो ने षड्यंत्र रचऽ लागि गेल। एक बेर हमरा मारऽ के कोशिश केलकै या, अब कुछो गलत कदम फेरो ने उठा ले। अथी करू एकरा कुछो कहो से घरो में नहीं रही, उड़ान मारने फिरी। हमरा तऽ टेंशन से कथी कर नहीं कर कुछो नहीं। लवली रे तथी तली थिए तथी तऽ एकरा चक्कर में हम तो अछि तथी होइया ये वो ये कुछो नहि। देखियौ ने मामा आयल छलै तऽ मामा माय के कनि अंट संट कहि देलकै उहे जहर वाला बात के लऽ कऽ, तऽ माय मामा के वार्निंग देलकै यऽ कि 1 2 3 आब जिंदगी के गिनत रह बोलू, बहुते जल्दी जाय वाला छै। हमरा तऽ डर होइए की होती नहीं होती। हाय अहाँ तैला देलाई थी ओ हमल मताइल आप तो थुनी तल वाला है, ओतला अपने ही दल थनिया गेल। एक बेर कांद केलकै ओकरा तऽ आब जिंदगी भर याद रहते। आब ओहन कोनो कदम नहीं तलाबत हके आ नित्यन भऽ के थुतू। ये केना निचैन भऽ के रहू। कनी कहै छलै हमर मामा तऽ 10 गो बजै छली माय, माय तऽ एना करै छलै जेना हमरा मामा के कंठ चाबि कऽ मारिए देतै। हम केना केना के ओहि सिचुएशन के हैंडल कैली यऽ। देखू अहाँ घबलाउ नहीं, अहाँ तेनाहितो तऽ हैंडल तऽ तऽ लेलियै ने। हाँ आब जे तू थो तलते ने तऽ बाबू है ने धल में, आब सीधे ओकरा घल तऽ तीना तो ओकरा लगेबै आ सीधे घले से निकालि देबी। अते उ अपना आपके दादागिरी देखेते घल में लेता। केना करे मामा के कहै छलै निकल हमरा घर से, एना कर देबो ओना कर देबो। हमरा तऽ लाज से कथू नहि फुराइ। थुनु थुनु हमर बात थुनु। अहाँ ते थाली हम थिथा दै छी, अहाँ माय ते मुँह नहीं लगायब। माय दू दू बातो तहते तऽ अहाँ तुप ताप लहब, ओतला दिन मुँह नहीं लदेबै नहीं तऽ तू होते। अहाँ हमला बात के गीला बान्हि लिअ। अच्छा ठीके है, हम केला कुछो बजबै माय के रुआबे तेहन छलै ने से डर से तऽ हमरा वहाँ दल भितली से निकालि दियौ बुझलियै। आ माय कतबो पिपिएते ने एहि घर में ओकर दालि नीक दलऽ वाला है। आब अहाँ एहि घर के महलानी भऽ गेली। अहाँ अपना तरीका था बाबू ते हमला माय ते सबके लेख देख कलू। हमरा एहि घर के महारानी नहीं बने के, अहाँ के महारानी बने के। अहाँ हमरा टाइमे नहीं दै छी। टेंशन तेला लेथी। आब हम अखनी तो कतौ घूमे नहीं देबे, हम अहीं ले लहब। अता गुतकू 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 कथी, हमरा है काम करे के। अभी तो आप बात करे ला बैठली है। अले बा तनी प्यार था हम बतियाई तहालिया ई तो भाग दिला। बे की करू नहीं करू समझ में नहीं अबैया। घर में उरी बीरी रात दिन लगी है, ई छौड़ा नहीं दिन दिन ढहलेल भेल जाइ है। सोचली शादी विवाह कर देबै तऽ छौड़ा कमाइत, ओ तऽ दिनो दिन और घरवाली के बात में उलझायल जाइ है, घरे में फसल जाइ है। हम घर परिवार के देख के सुन के सार हम विदेश छोड़ि देली। सार हम घात पर हाथ धऽ के बैठल छी, 2 रुपैआ के कतौ से आमदनी नहीं है, एजो खत्म भऽ गेल। खैर कोनो बात नहीं, विदेश जाइके नहीं एज खत्म भऽ गेलै। अपने दिल्ली पंजाब तऽ है ने, दिल्लीए पंजाब जाइ छी खटक कते हम रहू। कथी करै छ बाउ? बैसल छी नहीं देखै छी हे बाउ। थुन ना तहलिया दाइ थी हम बदाल थथी के माथ लाब। जो ना बनकी लगा दिए हमरा तऽ ले खथी के माथ। सार तोरा खथिए के माछ खाए के मन करी छौ, बाप जिंदगी में ना खन खथी खथी खथी। तोला जिंदगी में तो थप दिन हम मुर्गे खेली, अब तो ले हम तनी आले तो थथी थे ना। अब तोहर कनी आलू तो कुत्ता के खो, मुर्गे कहाँ दूरी खा ले। हा मुर्गा खाए के औकात है तो हम मुर्गा नहीं थे, मुर्गा देला था। अब सार ना काम करिए ना धंधा करिए, शादी अब 2 कोई भेले, 2 कोई से 4 कोई हेबे। सार हम कत से कमाइत कमाइत हम कथी मर जाओ। एक तो ई मौगियो घर में से उड़ी बीड़ी लगाइने आओ, आ तोरा परिवार आ तू नहीं छे संच मंच होय वाला। लौबा तो हम दे में तथी तली थी आय ना। तू कथी करी छे से कमाई खोटेबे कहिया रे, कहिया बुद्धि होतो बियाह करे के बुद्धि हो, कमाई खोटाई के बुद्धि ना हो। हम तमे बता था, हम तो सधा देबो ना। ए सार हम मर जाब तब तू सधा दिहे, हमर श्राद्ध क के सधाई है। देखा आप बहुते भऽ गेल, तू 1-2 हजार रुपया निकाल बाती हम तनी हो। नहीं कनबे कैला एना कर, तू जो महेंद्र नगर आ बैंड पार्टी के भाड़ा कर ली है आ घर में के गैस चूल्हा बेच ली है आ सार खाइए कुत्ता के नोच नोच के दुनू प्राणी कहानी कहाँ दुनी। ए आइनी तू नहीं देबा हमरा धौआ पैसा तू लेकिन हमरा हाथ लगाइले लाग देला। रे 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 सुन सुन हम कहै छौ एना कानला खिजला से आ घर में जे उड़ी बीड़ी लागल एना घर परिवार चलतौ एना कर उहे बात हम कहै छियौ। हम जाइ छियौ घर छोड़ि के इंडिया दिल्ली पंजाब खटबौ आ ओहे से कमा कमा के देबू तऽ दुनू प्राणी मौज मस्ती करी। तोला कोनो दलूली नहीं है दिल्ली पंजाब जाय के थे बात कान खोल के थुन ला बाव। आइ रे रूपचनमा सब बात तू ही बजै छै, बुधियारियो वाला बात बजै छै आ बेवकूफो वाला बात बजै छै। मान ले हम नहीं जबै कमाइ तऽ 1-2 हजार रुपया जे 2 दिन पर मंगै छै कतऽ से ला चोरी कऽ के लाव रे। देखो बाप तू तोली तो पार्टी नहीं तोला हम भली नहीं थेबे माउस हम नहीं लेबे 1-2 हजार रुपया लेकिन तू घर छोड़ तो बाप नहीं दा। ए तो जब हम घर छोड़ के ना जबौ आ न चोरी चकारी करबौ तो कतऽ से एना कर तो तू ही कमो। हम तो मैं आब एना कर हम तो मैं आब तू कमेबे ना। हाँ तो तू कैला जेबे इंडिया आ हम कैला जेबे इंडिया। हाँ। गाँवे में दुनू बाप तो चल काम करे छी हमहू काम करब तू तोरो खोज देबौ। हाँ ठीक है गाँव में ताम तोला लेकिन तो हम आई 2 दिन पर तेना नतंती लगा दिया धल में तू देते ले बाहर तो हम तेतला देब तो हो। हाँ तो एना कर हम जब तक काम करे छी ना। हाँ। तब तक चल हमहू ओकरा कहबै आ तू ये काम करिहे। तोला तू ना बात नहीं अब हमरा बहु बेटी भदल हम तेला नहीं ताम तोला। हाँ। तोला चल तोला तू तो तोला हमरा आए आ नहीं जे काम करबे ना त झिलमा के बहु केना उड़ैर गेली ह तोरो बहु उड़ैर जतौ। ना ना अपना बहु त तू न तमी नहीं होय देबै एगो लिपस्टिक तक नहीं हम होय देबै तमी। झिलमा त दोसर बियाह एगो फटल पुरान कहियो लेलकै तोरा त सीओ सीओ के न बियाह होतौ। ना ना चलो हम तमे आब चल तमे आब हम ती। ओम नमः शिवाय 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 विष्णु जय महादेवाय नमः सुते जय महाकाल जय मां कलकत्ते वाले मेरा वचन जाय न खाले जय त्रिकाल जय महाकाल शमशान घाट के मुर्दे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जय त्रिकाल जय महाकाल जय महाकाल ओ त्रिकाल शमशान घाट के मुर्दा जल्दी मुझे दर्शन दे जय महादेव जय त्रिकाल जय महाकाल। गे माई कते जंगल झाड़ है खाली गाछिया वृक्ष है केना एते जंगल झाड़ में तांत्रिक बाबा रोई है। हमरा तो अकेले अभी तो डरो लगैया अब कामे पड़ गेली तो जाही पड़ते एते दूर केना नाइन कर जाइए तो कोशिश करै छी अपने आप के हिम्मत दै छी। जय बजरंगबली बाबा जय बजरंगबली बाबा जय बजरंगबली बाबा। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जय काल जय महाकाल जय काल जय महाकाल जय त्रिलोक जय देवता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। My ये my बजबो नहीं कर my ये बुझा घर में नहीं है माय के घर में तो नहीं है के कत चल गेलै बाड़ी में होते बुझाय बाड़ी में देखै छी my ये कतौ नहीं my ये कहै छी अब हम कतौ जाउ ओकरा खोजऽ लागी अपना मन से हम कथी करिए। आ थाल हे हमला देले में तो थाल काट देबो। उठू ना, ओहि पर बैठे जा फुट तब की हाल होत। वहाँ गेल छलियै। सुनू ना, खाना कथी बनेबै नहि बनेबै से हमरा की मालूम, आ माय नहि है घरे। माय नहीं धले आये तो माय देले त माय गेलै कतऽ, घर में नहीं है ने बाड़ी में है। तो देले त हमरा ती था हम तो ना अपना माय ते हम फाला में बन त तले थिए। हम कहाँ कहै छी फाला में बान्हि कऽ चलै छी, ओकरा से बिन पूछले जे हम भनसा कऽ लेबै ओहू ला हमरा बात कहतै। हम कतौ भऽ कऽ छियै दूध तोली थी अहूँ तो दिमाग नहीं है लेथिन थप दिन थाना बनबे तला दिमाग ते दल उलिए पूछना जरूरी नहीं है। ओकरा से बिना पूछले हम बना लू आ फेर जे हमरा गारि पढ़त अनाप शनाप जे बकतै ओहिके जिम्मा अहाँ लेबै। से तो हम दिमाली नहीं ले वो हमर तो न दूधानी है हमला बापू ते एगो तकली भैलू तलबे नहीं तले हमर माय आ हम थाना तो थोड़ दियो नहीं बनाओ थाना ओने रह दियो थप को दुतले हाँ, रहती बाप रे बाप, ओहने रह दियो कहाँ दे केना ओहने रह देब। आइ आ 2-3 दिन से कतौ उड़ान मारे है माथा, 2 घंटा 3 घंटा लगे गायब भऽ जाइ है। 2-3 घंटा ला गायब भ जाइया। हाँ ई 2-3 दिन तो दाइया त कथी बुझाइया, हम खोजते रहै छी चिचाइते रहै छी उ उड़ान मारि दै आ कतऽ जाइ से थाहे नै। हमला बुझाया तो थी माय बुझाया फेर तो न थनियंत्र न त हिती। से बात तहूँ सहिए कह लिअ, हमरो तेहने बुझाइ है कैलाकि जे दिन से मामा जरे झगड़ा भेलै ओ दिन से माय बिन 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 एक जगह नहीं है, कुछो करही के फिराक में है। अच्छा अहाँ टेंशन नहीं लू, अहाँ घरे दाओ, अहाँ घरे दाओ। तो जाओ ना माय के खोज के लियो ना। हम दाई थी कथी करू नहीं करू, माय के दिमाग में कथी सब चलैत रही, बिसरि जेतै से नहीं होई, हम बिसरि जाइ छियै आ उ धैने रहै है मन में। गे माय गे माय, ई त तांत्रिक है भूत बताल एकरा लम जी त जी केना तै पे तै जंगल झाड़ में रही है। हम नहीं जब हमरा हिम्मत नहीं हुई ई सब करे के, ओने हमरा कहल किया जाए लगी हमरा नहीं हिम्मत हुए जाए के, लेकिन कथी करिए हमरा तो जरूरी है जाए पड़बे करते। केनो के हिम्मत बनी छियै एहि पर जे हिम्मत से जाय छियै। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बा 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 ए बाबा हो बाबा ओम हो बाबा नमः शिवाय, हो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हो बाबा कनी हमरो बात सुन ला, बड़ी दूर से आयल छी हो बाबा, हो बाबा नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हो बाबा। ओए बालक, अभी तू हमरा तपस्या में भांग न डाल रहा, एक राख मारबू तोरा तो राख के भांति राख बना देबौ। तू अगर अपना आप के सलामती चाहे छे तो एठाम से निकल जाओ, नहीं तो भस्म कर देबौ। ओ बाबा तोहर नाम चर्चा बहुते दूर तक ल सुनले छियो, हमहू एगो दुखहारिये छियै, कोनो समस्या लगे आयल छियै, कनी हमर बात सुन ला न। हाय बालक, तू जे ओहन बात बजै छे तो अखन ई टाइम नहीं छे, अगर जे ज्यादा बजले तो तू एठाम से घर तक नहीं पुग सकै छे, बुझले कि नहीं? हो बाबा तू एना कैला सांप लेखा फफियाइ छ, कोनो हम शौक से आयल छियो तोरा लागे, हम कामे से आयल छियै, एना दम धर नहीं त सांस छूट जतो। हाय बालक, हमरा सामने से चल जाओ नहीं तो जिंदे करार के खा जबौ। तू हमरा जाने छे कि नहीं जाने छे कि हमरा पास के सिद्धि प्राप्त छे? हो बाबा उहे समस्या लके त हम आयल छियो, लेकिन तू अपना जाप करे में बिजी छा, हमर त कोनो बाते नहीं सुनै छा। बालक, तू हमरा साथे मजाक कर रहल छे से साफ साफ हमरा बुझे में आ रहल है। तू हमर जीजा छा से मजाक करबा? देख बालक, अखन ई टाइम नहीं है, जे तोरा समस्या हो जो काल भिनसर नहीं तो साँझ में ही है। अभी हम महादेव के तपस्या में लागल छी, त्रिलोक के तपस्या में लागल छी, आ ज्यादा जे तू अथी कैले तो आहिए तोरा विनाश कर देबो हम अखन ते, बुझले कि नहीं? हो बाबा हमरा विनाश तिनाश नहीं करबो के हब आ भेले ने। हो बाबा एक सुन ना, कोनो तोरा नंबर छौ मोबाइल नंबर चाहे व्हाट्सएप नंबर चाहे फेसबुक नंबर त दा ना हम फोन क के चलि जायब भूत के नंबर लेबे भूत के नंबर लेबे नहीं। कह दे छौ जतबे कहली वा ओतबे बुझ तोरा कहली सुबह में आबेला तो सुबह में या या तो शाम में या अखन जो अखन हमरा त्रिलोक के तपस्या में रह दे हो बाबा अही जे भेटबो ह कि भाड़ा ताड़ा लेने छौ रूम उम ओती जाय पड़तै चुप तांत्रिक के कोनो डेरा सेरा नहीं होइ छै हम अहिया रहै छी सुबह शाम राति दिन अहिया भेटबू तोरा हम बुझले कि नहीं घर के भाड़ा तेरे लागी ढोआ नहीं छौ हट! केहन केहन आदमी सब चलि अबैया तपस्या भंग कर दैया जय महाकाल जय महाकाल सार दुइये दिन पर ई सीमेंटो में आजकल फेट फाट सीमेंट रखी छै कहता ओहि दिन एक बोरा सीमेंट आनि के धैलियै एकरा ढलाई के लिए आ सार फूटि गेलै आ पूरे पानी एहि दऽ के पूरे हमरा दूरा दरवाजा घिना देने है सार दोकान वाला के कोनो दिन बेइज्जती कऽ देबी हम ई डुप्लीकेट सीमेंट रखतै बुझै छी दुनिया में सब चीज में डुप्लीकेट चलि रहलै सीमेंट में कथी लागी बालू मिला दै छै जेना फ्रीए के पैसा रहै ई सीमेंट दोकान वाला सब जेना पाइए न लै है हो बाउ दुलुम भऽ देला कथी भेलै रे बाबू तथी तो हिय बल भाली बात है हमरा तो कहलो नहीं दाई नहीं कहल जाइ छौ छोड़ दे ना कह जो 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 हम अपने पर टेंशन में छी जो हो बाउ हम तोरा केना ते तैयो एगो बात पर ध्यान देत ह माई रे तू कहबे तब ना माई तो तो दाई ह नहीं दाई ह ते ते को फिकिल ह तोला कथी कहले रे माई त त ने त त दाई हो हमर तनिया तहल द एते दिन छ न तीन चार दिन छ खाने दाई हो तीन तीन तेल तेल घंटा पर अब आप त त दाई हे नहीं दाई तोनो थाहे पता नहीं हमला अरे बा बड़ भारी बात कहै छी रे ससुरा मारब धैल चमेटा की ना तोरे जकाँ गधा है रे हाय ना काम करे छै ना काज करे छै ओकरा काम काज नहि कतौ जाइत होती कोनो काम है से एना कहै छै जेना कते बड़का गलती कऽ लेलको मतारी शंखा के घेरा में धऽ देलक ससुरा नहीं तऽ हौ बा तू हमर बात तैला नहीं बुझित ह दैया ते तहाने हमला तनिया ते मामा देने माई के धादरा भेले ह तैया ते हमला बुझया माई थलियन त लते ह आ माई त आए हे अब मतलब मामा ते बंदू थ उला दी ते ककरा थपाली दहे कि नहीं दहे तो हमरा तैला ठंडा माली ह आइ रे जे जे तोहर परिवार के छै उ पतियाइ छै ना ना मशीन गंज हम मतारी के भूज देतौ तोरा ओहि ममिया ससुर के आ तोन थी देखला दहल पिया देलके हमरा बहुत तोन थी हमरा हमरा ओ तो आते आते दे तब रे रूपचंद एक बेरी गलती कर लेलकी तऽ कथी बार बार गलती करते आ जब तू कहै छै ई बात ना हाँ। तऽ एहि बात पर हम ध्यान देबै तू टेंशन नहीं ले हाँ हम तोरा ये बात मात्र कहै छियो माय तत दाहे नहीं दाहे एक बेर तू पता लगा आब तत दाहे नहीं दाहे तब तू हमरा से बात करिया एना कर तू ओते हड़बड़ो ना ई कहता मतारी कहब घरे ओ बाव अथिन तो उ धल में नहीं हाँ अथिन तो धल से बेपता है तत तो नहीं हन गेला नहीं हन अखन तो ना घरे रे नहीं हमरा बिताल तला तू दाब मंगाला दिसन थोड़ी दाब तत गेला एना कर तू स्थिर रह एहि चीज पर हम कनिका जांच पड़ताल कर तू स्थिर रह रुक एमरे जाओ हम हाँ तू एमरे एमहर जाओ तू देनहर निकल ले माय ते थोड़ के लाब तत देला सारे मैं टोला में जाओ तू टोला में जाओ भ सकी कहीं छोरा के बात सही जल्दी जा होतै जल्दी हमर बात के कनी ध्यान दिहो चला सार शंखा में तो धऽ देले अब हमरा तू कथी करू हम मौगी के हमहूँ देखै छी चालि बदलल बदलल कहै छी एम्हर मौगी कान में बात टेर के चलि जाइ छी ओम्हर रुक एही टोला में जाइ छी गे माय गे भोर तऽ आइ भेलै आइ जाइ छियै आज जे तांत्रिक जे बिल गेलकै ने तब देखेबै हम ओकरा बड़ हमरा ई नटंकी देखने आब पाहो पाहो ये हमर बेटा तऽ सही कहैत रहली हो दादा तुरंते में मौगी छू मंतर भऽ गेली तुरंते में गायब भऽ गेलै हमरा खोजै हो छै पाहो हो पाहो रे बा गे के तू केना पिछाड़ी में चलि एलियै आ नहीं नहीं हम कतऽ जाइ छी नहीं जाइ छियै तू हमर पीछा केला कर छियै से कह आँखि बैठे कोरे पुटे तोर पीछा नहीं ने करी तऽ कतऽ जाइ छियै तू मैदान करे मैदान करे जाइ छियै हाँ। हमरे पाछा पाछा हम जतऽ जाइ छी ततऽ तू जेबे न जेबे जो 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 बुझि गेली न जेबे अहाँ के हम सब बात बुझै छियै आइये हम बाहर भीतर नहीं जाओ जाओ ना जाओ आ एगो बात कहि दै छी कोनो बात जब मन में घुरियाए ना तो हमरा कह दू आ बाद में पता चले तो ठीक नहीं होत। गई गई हमरा मन में नहीं है कोनो घोरी घाटी जो न तोरा जता जाए के हो तत आब हम तोरा अगाड़ी पिछाड़ी नहीं कर बोले तू जो हम एम्हर जाइ छी जो भेलू ना ये ना कर ना ओम्हर कला जो चल हम जता जाइ छी तत। अब बाप बाप गए न जेबे गे न जेबे न जेबे जो जो गोर लगे छी जो। पागल आदमी तब हम कैसे हमर पीछा के करे की जो ना, जो फौसा ना। कहाँ के जो न गे। लेकिन ई मौगी सारा ओइ चौरी में कथी जाही जंगल में करे हो बाबू। ए सार हमर बेटे है पागल कतौ जाइत होती जाइ सार के ओकरे थुरबै झूठे फूसे बोल के हमरा जेहन से अथी क देलक। और बात जाई थे दिल्ली पंजाब जाई थी हम त माय धल ते ते थमाइल त आय अथी धल में उली बिली लगा देने ये नल तल है वो नल तल है थाहे लगे तथी तल सार रे बाबू बाबा हां आइ रे तथी वाला ससुरा झूठ फूस बोल के मतारी के पिछाड़ी करबे मतारी हमरा दुख कहनु मारलक हुआ तोरा मान लता ता बाहरा भीतरी के काम जा कर जाय है जानी जाइत है कोनो काम त तू मन हो से बाबू हो बिननी बार बार जो मतारी गाब रहो जो तीन तीन चार चार घंटा। हमने तहली हमरा तो न थांता ने हमरा बहुते थांता मारने थे बहुत जे कहतु से करबे रे आय दी देख जी अब नया धाया है वो तल बात नहीं तलबे तब फिर ना घर वाले कहतु कि बाप मतारी के फसरी दे तो सार द दिए कोनो दिन बहुए हो जलमाई ने तो उ तोन बलता बात है हो आय हमरा तहते हमर घर वाली बाप ते मतायल ते थप के फथरी ल दादू त हम एक एक बेल में थप के लगा के धुन दिया देबे। अरे सारे रे जे जे कहतु से से कहां गेलो कहां गेलो बोले थाली माल है ता कहां गेलो कहां गेलो परिवार तोर कहां गेलो परिवार हाय सुना ता दिमाग न हो तोरा आ हाय ए छोरा के कथी तू कान भरे जा हम कथी कान भरल कथी कह देलो छोरा के सास दिया बाबू हम कहाँ कुछो कहलिए हम तो अतबे कहलिए कि माई 2-3 दिन से कतौ चल जाए है घर में नहीं रहे आरो कहाँ कुछो कहलिए तोरा देखला बाप हमने तलिया हम अपन मन त तू नहीं तलिया जेहने उ हो तेहने तू जा अपना मन से न कह जा आ तोरा दिमाग कथी हो उ घर बाहरा के काम जो न करतो त घरे में रह जातो त खाइबा कथी दुनु पराने गधा नहीं त जे जे कहैया से जे। अब बाबू अब थोड़ा ना अब देने मायो दलती त ले त तू माफ तली अरे थोड़ी तली केन के बड़का बात कहलकू तोरा परिवार केन के केन के बड़का बात तोरा मतारी के जे ई बात जो पता चलतू त कितना दुख लगती बेचारी के। ए बाबू तोला हम दो ला देते के माय ते नहीं थी हम एतरा तनी दौलत होता आ कह दे छियो उ जे बिरनी जे कटने हो दिमाग में ओकरा केन के गोबर लगाबा जे मनुष्य से छोरा के न कहो। हमने कुछो वहन कहलिए जे तोरे नाम कहतो मुंह में छोरा देखो त ना ये ताले हम दूध ने बादब जे बात छले से कहलिए। खेत पथार है बहुते काम है वो काम में जाए तो कि बस 3-4 घंटा रह जो के रंग बिरंग के बात हमरा न सोचा मन में हमला बेटी कुथो ने थोता गेल गाल थ्याल मतलब इतने थोता गेल थल कि गोली गोली का थानी अपना धल में तलवा दू माई। हां डाकू हो दुनो पराने के भुजवा देतो तो कौन गलत बात तू कहल के बाबू केना रहे जहर मिला देने हमरा दूध में। अब तू गाय लगी केला का बुझा एक बेरी गलती करो कि त बार-बार लोग गलती करे ते तो कौन ठगा हम सतवा सतवे चुगला के चुगला सतवा सतवे होय छै त हमहु सतवा ससुर भेलियो ना जे हे मन होय से थोइ धने तू दरमा हम थिता दे कहियो ओकरा तू दा जो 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 हमरा जे पठाबी छै पहिने जो ओकरा जो गोर लगी के जो गोर ला दिया जा बेटी ना सार नहीं तेरी पेड़ के रख देने है कि एगो सुंदरी के लाने सुंदरी कन्या सुंदर आई रे सुंदरी कन्या। ओम नमः शिवाय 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 जय महाकाल। गोर लागै छियो बाबा। ए बचिया आज तू सही समय पर अइले है। त तू भोरे के टाइम देने छल ना। हाँ भोरे में कि शामे में हम केकरो से भेंट घाट करै छी। त आब हमर काम भ जतै कि ने? बचिया तोहर काम त पूरा भ जेतौ लेकिन तू तो अभी तक हमरा बतैले है ने कि तोहर काम कौन छौ। तोरा महादेव कल्याण करतौ सब किछ पूर्ति भ जेतौ। हो बाबा कोनो बात न है छोटका बात है खाली तो अपन तांत्रिक वाला विद्या हमरा सिखा दा। हाँ? तांत्रिक विद्या हम तोरा द दियो? असंभव असंभव। ई त्रिकाल के प्रकोप से तू भस्म जेबे। हो बाबा दुख ये हबो जे एगो आदमी है ओकरा मैं मारि नहि सकै छियै। पुलिस से पकड़ाबै छियै, गोली से मरबाबै छियै, छोरा बकबाबै छियै, यहाँ तक ले जहरो दऽ देलियै, लेकिन मरलै नहि। ओहि दुआरे कहै छियै तो अपन तांत्रिक विद्या हमरा सिखा दे, उहे तांत्रिक सीख कऽ ओकर हम जान लऽ लेबै। असंभव, असंभव, ई कभी नहीं भऽ सकैया। एकटा तांत्रिक केकरो कल्याण करै छै, केकरो विनाश नहीं करै छै। हाँ। ओ बाबा, तो हमरा तो दुख हुए हब ना जे उ नहीं मरी त हम केना के मारी से कहता। नहीं, ई कदापि नहीं भऽ सकै छौ। और तू हमरा से अपेक्षा रखै छै ई तांत्रिक से? ई तांत्रिक केकरो बाल बच्चा नहीं होइ छै, ओ बाल बच्चा के लेल तंत्र मंत्र या फूल पढ़ के दै छियै, लेकिन केकरो प्रति बुराई नहीं करै छियै। एहिठाम से तू चल जाओ। ओ बाबा, त तो सबके ठीक करै छै, हमर समस्या कैला ने ठीक करै छै? कैला कि तू बुराई के रास्ता पर चलि रहल छै, ताहि दुआरे हम नहीं दे सकै छियौ। हो बाबा, तू एते कैला तू पदराइ छ से कहता? घुसे ना चाही। कह, खसी लेबा कि पाठी लेबा कि बकरी लेबा कि मुर्गा लेबा, मुर्गी लेबा, अंडा लेबा, गंडा लेबा, कथी चाही तोरा? हे बालक, तू हमरा नजर से उठ के चल जाओ, कैला कि तोहर बोली नहीं हमरा सोहा रहल है, तोहर इरादा सही नहीं हो, केकरो तू जिंदगी से खेले चाह रहल छी, ओहि दुआरे तोरा हम तंत्र विद्या नहीं दे सकै छियौ। हो बाबा, तू तऽ बात बात पर बत्तीसे देखा दै छो। एना कर, नहीं तंत्र मंत्र देबे ना, एहिमे के एगो फूल उठा के दे दे, हम उहे लऽ के जे होतै से कऽ लेबै। हे बालक, अखन जे तोरा राख से हम भस्म कऽ देबौ एहिठाम, आ तोरे राख से हम पूजा पाठ करऽ लगबौ, नहीं तऽ तू एहिठाम से उठ के चलि जो। लेकिन तू मदद नहीं करबो? हाँ? मदद तोरा हम जरूर करतियौ, तोहर सच्चा इरादा रहतौ तब। तोहर गलत इरादा हो, ओहि दुआरे हम मदद नहीं कर सकै छियौ। उठ के जो एहिठाम से, और हमरा आप दर्शन नहीं दिहे, नहीं तो बहुत क्रोध में हम आबि जेबौ तो तहस नहस कर देबौ तोरा आ तोरा घर परिवार के। हे बच्चा, तू काने छै कैला? हम बाबा, तू ने हमर दुख बुझै छा। चारू बगल से हार के हम तोरा लायल चलियो, लेकिन तू तो अपना शरण में से बिलगावे जा। एते दुख तो हमर सब तीनों ने रह देने, तते बड़का दुख तू दै जा। हे बचिया, तोहर हरेक दुख बुझबो, लेकिन तू गलत रास्ता पर छे, गलत विचार हो, ओहि दुआरे हम तोरा कोनो सहयोग नहीं कर सकै छियौ। चल जो तू एहिठाम से चल जो। हो बाबा, तो हमरो बात तो बुझा। काल तक ला आयल रहियो गलत इरादा से, लेकिन आई हम आयल छियो सही इरादा से। हमरा घर में हमर पुतहु ह, एगो बेटा ह, एगो सौतीन है जे मरि गेलै। उ रात के भूत बन के हमरा डराबैया। हमर पुतहु रहिया छुरा लगा गर्दन पर बैठल, आ हमर घर वाला कुत्ता बन के रही जीव बाहर करैत रात के। वही सबके सुरक्षा करे के लागी अपने आप के, ताहि दुआरे तोरा लायल छियो कि ई विद्या मंत्र सब सीख बाबा, हमरा सिखा दा। हे बचिया, तोरा पर एते बड़का अत्याचार भऽ रहल हौ और तू हमरा ई बात सब नहीं कहले? स्त्री के लेल तऽ हम ओनाहितो बहुत सहयोग करै छियै, और तोरा नहीं सहयोग करबौ? जैसे तोरा भलाई होतौ ओहि के लागी हम तऽ जान निछावर कर दै छियै। तू निश्चिंत रह, तोरा जरूर हम भलाई करबौ। हो बाबा, हो बाबा, तू तो धन्य छा। हम नहीं पूछी चली जे तू हमर काम क देबा। हे बाबा, तू हमरा जल्दी से तंत्र मंत्र सिखा दा, आ तकर बाद हम अपने आप के निश्चिंत राखि लेबै। एकदम निश्चिंत रहबे, ने तोरा भूत डरातौ, ने तोहर घर वाला कुत्ता जका जे निकालतौ, सब कुछ से तोरा सुरक्षा भेटतौ। हो बाबा, एगो बात पूछिए बाबा? हाँ, बोल। ओहि के लागी हमरा कथी करऽ पड़तै? ओहि के लागी? हाँ? देख, हमरा हाथ में कथी है? फूल। फूल। एकटा बात बच्चा, ई फूल ले और तो अपना देवी देवता के सुमर, तोरा ई फूल सुरक्षा कवच जका तोरा सुरक्षा करतौ, बुझले कि नहीं? और एकर गलती दुरुपयोग तू कभी भी नहीं करिहे। बाबा, गलत दुरुपयोग नहीं बुझलियो। गलत दुरुपयोग ई कह चाहलियो कि ई फूल के लऽ के तू कोनो मनुष्य पर अगर गलत विचार करबही तो उ गलत दुरुपयोग भेलै, गलत शक्ति के प्रयोग भेलै। अगर तो अपन सुरक्षा करे चाहै छी, जेना तोरा डरावे वाला भय चाहे कोनो चीज एहन बुझतौ तो ओहिठाम ई फूल के प्रयोग करिहे, तखन तोहर पूरा सुरक्षा हेतौ। बुझले कि नहीं? होतै बाबा। ले ए बचिया, ई फूल तू धर और जे सब कहली वो तोरा से सब याद रखिए। हाँ बाबा, सब बात याद रखबी हम। आ एक बात और बचिया। बाप बाप, हमर माय तो भूत दने बैठल है। अपना बाबू ते तय तेरे तो पतिएबे ने तले तेले आ माय ती तल पला दले। की बात बाबा? तोरा ई कह चाहे छियौ, एकटा मंत्र हरदम तोरा जप पड़तौ, जे मंत्र घरों के सदस्य ने सुनऽ के चाही, अपन घरों वाला ने सुनऽ के चाही, तै हिसाब से जप पड़तौ। होते बाबा, तू दा हम ओने करबै। एम्हर ला कान। या देखी देखिए ससुरा के ओना के काम अढ़ा के गेल छलै रे। दीपावली के समय भ गेलै, ई सब सर सफाई कर दही तो ओहने छोड़ देने। बहु लगल छै फुर्सत होती तब ने ससुरा के। बहुए में जेना फेविकॉल लागल सटल रह, तोरा जकाँ बहु नहीं गाँव में केकरो। देखो तो देखो तो सार हम अपने आप सब काम करू। ई तो मौगी ना रहै छी घर में, न उ छौड़ा कुछो करिए न ओकर परिवार कुछो करिए। ले बैठले बैठले सुतले सुतले दिन जतो रे। बाप बाप बाप, कथी भेलै रे? बाप माय तो भूत ला बैठल हँ। सार जे हमर होइ छै सेहे बजै छै, भूत ला आदमी भऽ के बैसती रे। बाप तू हमला तैला मार लेता, हम थातो तहते बाप अपना आँख तो देख लियो माय भूत ला बैठल आ भूत पुले तली तो बात अपना में हम तो दान बता तो भद लियो। ए खून कर देबू ससुरा, हम खून कर देबू। ओहि दिन मारलू से बिसरि गेली, जे हम मनुष्य से मारम एक चमड़ा रे कत भूत भ जान बचा के बचे तू भूत ला बैठल रे। ए तोरा अब हमला रहता बीत बात नहीं ना बीत बात बीत बात नहीं है ना, अब भूत तत्ता है ना तल तल तू अभी हमरा देले हम, लेकिन वही थामने में नहीं देबो तोरा थामने में दाय पलता। आ ससुरा यही बेर जे कहीं झूठ निकल तो सीधे बत्ती जगह चीर देबो। हां तू हमरा बत्ती दिका फाड़ दिया, तू हमरा ताय दिया मार दिया तल। देख बेटी, तोरा दुखियारी जान का हम ई विद्या देली वा, तू ई विद्या के दुरुपयोग नहीं करिए, बुझले कि नहीं? अगर जे तू दुरुपयोग कैले तो हमार गुरु हमरा नहीं माफ करते और हम तोरा नहीं माफ करबो। ई बात दिमाग में बैठा ले। चिंता तू नहीं कर बाबा, हम कभियो गलत काम नहीं करबो ई लक मंत्र तंत्र के लक। अब तू आज्ञा दा जाय छी घरे। हाँ आज्ञा दै छियौ, लेकिन हमार बात हमेशा ध्यान रखिए। होते बाबा, बुझले कि नहीं? देखा बाबू, देखा देखा के पपिया ही गई के हमर बेटा तो सही बात रहल कहत गई के भूत के भूत बैठा ले तू कथि कर छे? हां ये हमर सुनू ना कथि के कथि? ये ई बाबा बड़ जानी सुनी है, बहुते बड़का तांत्रिक बाबा है। ए ई तांत्रिक बाबा बड़ जानी है, सब चीज जानी है। तेना कह कही त हम कखन झाड़ा फिरबै, हम कहिया मरबै, कही त तू कहिया मरबे, जन बता तू, बता तू तांत्रिक। ये जी हम मन में अबै से बजै छी। जी हे तू मन में अबै से कहै छी। और नीचा करू न, हम कैला आयल छी से अहाँके मालूम है? कैला के कथि लए गेल छी तू? धन दऽ दे तू ये। केते बड़का दुख में छी जे हमें जानै छी। बाप रे बाप, तोरा तऽ बाबा सिर भऽ गेलौ। चुप ले ये ये हम सतवा बेटा के लकर जिंदगी हमर बीत जतै। हम उहे अइलिए बाबा के कह जे हमरा ये ना ना आब समस्या जे ओइ के हल। ये गे उ सत बूढ़ में बेटा लेबे, बूढ़ में चुप दे तो ये तांत्रिक फांत्रिक दे तू बूढ़ में बेटा। बाबू कथी ताली था? ये कुछ न रही। अहाँ बेसी हमरा पूजा पाठ में बाबा तू कथी सिखा देलो एकरा? हां कुछ नहीं। ओ बाबा अते देता कला लखन था। हमर बेटा ठीके मत कहै छौ। हां ठीके त कहै छै हमर बाबा। अभी हम भस्म कर देबौ बचिया, बोली के हो क्यों नहीं कादा भस्म? अरे बाप ले बाबा, हम दर बेटा थी। गोर लगै छियौ बाबा, हौ एकर घर वाला छी हम। घर वाला छी तू एकर, त ई जतबे कह छौ ओतबे बुझ, नहीं त हमरा क्रोध भेलै भस्म कर देबौ। माफी माफी बाबा, sorry, I am sorry. Sorry? बढ़िया से कहि ना माफी। सॉरी सॉरी बाबा तान हां कान पकड़ के सॉरी कह छौ बाबा, माफ कर दा, माफ कर देख दे तो अपना घर वाला के ल जो, नहीं तो हमार भूत प्रेत सब उखड़ गेलौ। ठीक छै बाबा, बाबा, प्रणाम, तू शांत रहा। एकरा तो तू चल घरे, तू चल घरे। जो जो। बाबा, हमर माय तथी तो ले आयल छल तोरा ल। माय कथी करायल छल त बाव कथी करायल छल, जे करायल छल ना घर में पुछिए। देवी देवता शांत हो जाओ। बाबा कते शक्तिशाली है। हम बेटा के यास पायल छली बाबा ला। जा। यहाँ तो रुपचनमा कता रहि गेलै? रुपचनमा? रुपचन रे, बाबा। रुपचन, या आयल, या आयल रे। तू कता रहि गेलै रे? आइ। उ थाल बाबा हमरा आँख आँख देवताबे थाल। ये मतारी का जो बड़ शक्तिशाली है। चुपचाप रह रे छरा, सार तार नहीं कर, बुझले कि ना? कते शक्तिशाली बाबा है जानी छी, तुरंते बिला दीतो। My my ये। थातो तो हइती दे हमला। सुनु हाँ। कथी? ऐ छला के लके घरे जा, हम एना के खेत घूमते। कैला आउ, चलू ना। खेत जाइ छी, यही मार चल जाइ छी आउ। चल बेटा चल, जल्दी चल आब। हाँ तो जल्दी जाओ। आबिए। जल्दी चले आब। पागल सब कहाँ के जो न, आब तो तू हमरा से हमर न कुछो नहीं बिगाड़ सकै छै। एहन मंत्र तंत्र हम जे प्राप्ति कऽ लेलियै जे तोरा घर के तहस नहस कऽ के धऽ देबो आब हम।